कुटुमो सब आबैत होतै। कहलकै जे सवेरे सकाल हम आयब। कुर्सी सब लगा दै छियै। टमाटर रे, टमाटर लाल। हाँ बाबूजी। कहाँ भरि दिन खाली घर में घुसियाल रहै छै? आइ तोहर घटक आ रहल कुटुम देखेला, बुझली? तऽ तैयार उआर भऽ के रह। तू तऽ जानबे करै छी, तोर हाइट के कारण गांव घर के लोग सब भड़का दै हो। कते कुटुम एलै, 10 गो 12 गो घटक एलै, घूमि के चलि गेलै। लोग सब सिखा पढ़ा दे, जब ये आबे तऽ रास्ते पर कहि दै है। ये बाबूजी लिखल रहतै तऽ इहे ने हेतै। ई तऽ हेबे करते, हमहूँ बुझै छी, लेकिन देखै छी गांव घर के स्थिति केहन है। जब ये गांव घर में कोनो कुटुम आयल कि रास्ता में कान फूकि देलक, भड़का देलक कि फन्ना के घर एहन है, फन्ना के बहू एहन है, फन्ना के बेटी एहन है, फन्ना लड़का ई काम करे है। तेहन दुआरे तू आइ बढ़िया से बनि ठन के तैयार होके रही है, बुझली? तोर मामा आबिते होतो। हाँ, आबेत होते। जा जा, तैयार हो गया, जाओ, घर में जाओ। तक बढ़िया से तैयार, स्नो पाउडर सब लगा लिया, फेर लवली सब। कते लेट लग गेलै, अभी तक नहीं एलै। बौआ, चाय सेहो चढ़ा दिए। चीनी नहीं होतो तो नीमक वाला बना दिए। पाहुन छियै यौ, यौ पाहुन। हाँ हाँ, आबि गेलियै? हँ, आबि गेली हन। आब गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। देखियौ कते विलम्ब कऽ देलकै। सुनू ने। हँ, बोलू ने। अहाँ एतऽ बैसल रहू। हाँ। हम जाइ छी, कहीं रोड पर उतरते टेम्पू से हाँ। तऽ हम कुटुम सबके अराइद के लेने एबै अगना तक की? अच्छा अच्छा, जाउ जाउ। ठीक है, तऽ अहाँ एतऽ बैसू। हाँ हाँ, हम बैसल छी, जाउ। अरे, तू घर में जो ना, टमाटरा, घर में जो ना तू। जाउ जाउ, देखियौ। ठीक है, यहाँ बैसू। हाँ, हम कुटुम बैसल के लाबै छी अराइद के। हाँ, ठीक है, जाउ, जाउ। चलू, आओ। चलू चलू। आबि गेलियै सरकार? ए, बाप रे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। आओ आओ आओ। बाप रे। अहें सबके जाइ छली लाबै ला। बैसू। की कहू, आब ने हमरा बड़ी परेशानी भेल। नमस्कार यौ। नमस्कार। नमस्कार नमस्कार, आइयो। अहाँके कैसन गाँव है? बैठू, चलत बैठू। चलत एगो गाड़ी नहि मिलैया, चलत की चलत। करबै, गाँव देहात में है यौ, हम सब देहात में रहै छियै। टाउन हमर सबके थोड़े जा दूर मंगली, की कहू, डार के पीठी दूगो भऽ गेल यऽ हमर। रुकू रुकू। हेयौ अहाँके पानि लऽ के आबै हेयौ छी, रुकू। पाहुन, लाउ ने, हम सेवा पानी कऽ दै छियै। देखियौ तऽ होतै लोटा ओहिमे। हाँ हाँ, सारा देखै सामने छियै। देखियौ, लोटा होतै, पानि लऽ के आउ। ए समय ए हमर बैसू ना। बैसै छी, बैसै छी, बैसै छी। मौगी जगता छटपटायल छै। कहियौ। अहाँके तऽ डाँट दुखा लागल, हमर तऽ फेस खराब हो गेल। कोनो दिक्कत नहि ने भेलै आबे में? नहीं नहीं, को दिक्कत, बाप रे बाप, बाजू पूरा। के भेलखिन लड़की? ई लड़की हमर बचिया भेल। अच्छा, ये हमर होय वाली पुतोह भेलै। हाँ, चलिए, हम चलिए। हिन करे ला एगो जे से लड़का देखल मतलब आयल। रिश्ता अच्छा खोजल अच्छा, है। लड़का में बुझियो कोई दिक्कत नहीं है। कोई दिक्कत नहीं ना? लड़का है? तो बुझियो हीरा है, हीरा। ओ। टोला मोहल्ला में ओहन केकरो बेटा नहीं है तिहन हमर बेटा। हमरा बुझियो। तिहने लड़का हाँ, हाँ, चाहिए। लड़का तो बुझियो काटे वाला नहीं है, मत पूछो। सुनो ना। हाँ। हम अपनो बेटी के लाओ ना, लाओ ना, लाड़ पानी दियो। प्यार से यौ जैसे- पाहुन, गप सप तऽ होबे करतै। दियौ, पानी दियौ, आर पानी दियौ। दियौ। देखै पानी छियै, हमरो लड़की कोनो गड़बड़ है? देखै छियै कते सुंदर है। पिउ पिउ, पानी हम पिउ। हम एकर बेटा भेली, मक्खन लाल। अच्छा, अहें के बहिन भेलै उ? हाँ, बौआ? हाँ। अहाँ के बियाह भऽ गेल है? नहीं, हम कुमारे छी अभी। अच्छा अच्छा, कुमारे छी। ई के के भेलै? लिया यौ बौआ, पानी भेलै। लिया। सुनू ना। मौसा भेल अहाँ के? हाँ। अच्छा अच्छा। हम तो जैसे लड़का देखल आलिए। हाँ। काट कुमार हमर एगो लड़को कोई है। लड़की हो तऽ अगर लड़की अगर भऽ जेतै तऽ एके गो मरबा नहीं पर। नहीं, लड़की तो हमरा नहीं है, एकेटा लड़का है। एकेटा हाँ, है? हाँ, हाँ। अगल बगल में नहीं है? आस पड़ोस में देख अयौ। के रहे। मच्छर जे मारे ने, फैक्ट्री के मालिक छियै, हमही छियै। अच्छा। ए। हमरो बेटा के बुझो हुनर के कोई कमी नहीं, गोरहा फैक्ट्री के मालिक है। दिल्ली में ओकर गोरहा फैक्ट्री चलै है, मत पूछू, रुपैया ते इतना ना गिने तो रहै है। हमर बेटा, हमरो बेटा मच्छर फैक्ट्री में दियौ कोनो ना, सबके कम नहीं दिस से कमाए। दऽ देलियै यौ पाहुन। पानी यौ, यौ पानी अहाँके पीबै। तऽ अपना दाय के किस्मते खुलि गेल अगर बाप रे। लड़का से हो जेतै शादी तऽ। सुनियो ना, सबसे तऽ बड़ बात ई भेलै, हाँ। लड़का गोरहा फैक्ट्री के मैनेजर है। ना, देखियौ। हमर बेटी के तऽ भाग तक राज चमक करतै, गेलै यौ। राज। आ ओहो नहीं यौ, आँय? डायरेक्ट यहाँ से फ्लाइटे उड़े छ। हाँ। घरे पर से उठा। हाँ, उतरते हैं, चार पोता दिल्ली में उतरई। अरे। कोनो कमी नहीं है, सब कुछ के भरपूर एकदम है। हम जे हाँ। चाय पानी के देखे जा, छै जा, जा, जुगाड़। देखियौ, लेने आओ, हम लेने आओ। तेहने लड़का के तऽ तलाश करे छलियै ना, उ जैसे हमरा जैसे अहाँ के यहाँ मिल बुझियौ गेल। गुण से तऽ भरल है लड़का। ए। कोई दिक्कत है, ला। सुनू ने। हमरो लड़की यौ पाहुन। गुण से कोई हाँ, ला। कमी नहीं है। लिया बिस्कुट खा, बिस्कुट खा। नहीं नहीं, रहे दियो। नहीं खायब ना तऽ की यौ? खा लिया, लिया नहीं नहीं। बिस्कुट आ खा। खाओ, हम नहीं खाओ। लिया बिस्कुट खाओ ना। खाओ खाओ खाओ। लिया, खाओ। बुच्ची खेबी? नहीं, बुच्ची केना खेतै? बुच्ची, खाओ ना। आ, खाओ ना, आ, खाओ। अरे, अपने घर भेलै नहीं, नहीं, बाबूजी नहीं, भेलै खाउ ना। ये हम नहीं खाओ खाओ ना, खाओ, खाओ, खाओ। नहीं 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 रहे खाओ ना यौ समधी जी, खाओ ना। खाउ ना। नहीं नहीं अहो ना खाओ। हम तऽ खेबे करबै हमर घर दे बुच्ची लिया लिया लिया। नहीं, हम नहीं खाएब। अपने केना घर खेतै? भेलै एक बुच्ची गो खाउ ना। खिया दियौ ना यौ। यो समय से अपने खाओ ना। नहीं खेबै तऽ छोड़ू हमने खा दिया। खाओ खाओ अपना सब। हाँ खाम ना तऽ की तब आर हिनकर सब कहियौ। दामाद लखपति मिले तऽ खुशी से नहीं खाए होते, हम तब तऽ आइए अयली। तब आर सब कहियौ ना। समय दे बचिया की करै छथिन अहाँके? ए भाई हम अहाँके तखन से इहे ना कहै छलहुँ या की कहै हमरो बेटिया जे है गुण से तऽ एकदम भरल पूरल है। ए यौ पाहुन की कहे गु से भरल पूरल छै। अहाँ नहीं बुझलियै? कथी कहलियै यौ? कान आके कथी है? कथी? गुण से भरल पूरल। गुण से भरल छै से कहियौ की ना। सब करै है बचिया? सिलाई कटाई ए, नहीं पले है? सुनू ना। हाँ। ए हमर टोला मोहल्ला पड़ोसी के जैसे सबके साया ब्लाउज हमर बेटिए सिए है। साया साड़ी जे फट जाए कान एते टाटा दरक्का जे उधर जाए वो हमर बेटी सिले है। और वो तो वो माल दाल जे मरे है ओकरो चमड़ा के सिलाई कऽ दे है बढ़िया। आब कोई नहीं खेतै बिस्कुट जा। अच्छा पाहुन रखि दै छियै। हाँ, जा, फेर जा, कोनो मेहमान के खिएबै। हमर बेटी से जे है से जाने छियै नर्सरियो के पढ़ाई पढ़ने है। तऽ कोन कलम में बीजू में? कुत्ता बिलाई सब उ के वाला नर्सरी में डॉक्टर है। आम जे पेड़ रोपे है गुलाब के लताम के पेड़ सब जे नर्सरी होय से में? नहीं वो नर्सरी नहीं। तऽ? आगे बेटिया कोन नर्सरी पढ़ने छी? जेकरा पेट फूलि जाइ छै ने ओकरा सुइया दै छै। हाँ हाँ उहे नर्सरी। और नहीं नहीं ओकरा नर्सरी ओकरा नर्सरी कहै छै। नर्स कहै नर्स। अच्छा नर्स हाँ हाँ वएह वाला नर्सरी। नर्सरी गैस नहीं यौ, जकरा बन नर्स। जाए बुच्ची तकरा हवा भरि जाए पेट में तकरे सुइया दै छियै। हाँ हाँ, सुइया से जेकरा निकालि पेट लै। फूलि जाइ छै ने तब तऽ ओकरा ठीक है एहन पुतोह अगर भऽ कहियो कि हमरा पेट में गैस बन जाए तऽ सुइया लऽ लेल करबै। ए, सुइया से निकालि लै। हमरा अधिकतर गैस बनैत रहै तेल बाबू। ज्यादे खाइ छियै ना हम। हमरा में आरो गुण छै से कहाँ तू बतेलहु? की गुण है बेटी? आंगने आंगने भर टोला में हम झगड़ा लगबै छियै सेहो गुण छै। हाँ और देखियौ हमर लड़की जे छथिन हाँ सुबह होत आंगने अंगने अंगने जाके दीप लेसत, जकरा नहियो झगड़ा होत तऽ झगड़ा जाके लगा दे। फंसत। यौ पाहुन देखियौ, ये देखियौ। अथी करत। कते गुण के बात भेलै बौआ। यौ पाहुन हमरा एहने पुतहु चाही। ए। एहि दुआरे बौआ हमरा ई पूरा अगल बगल से सबसे दुश्मनी है। हमरा लड़का के जब ये घटक आवे तऽ भड़का दैया। अरे। एहन पुतहु रहते तऽ सबके सैन केने रहते करे जाते। हे पाहुन अहाँ की सब बोल रहल छियै? सुनू ना अहाँ शांत रहू। बाजे दियौ दू आदमी बीच में तीसरा आदमी नहीं बोले के चाही। हमर बेटी के एगो और गुण है। की? केकरा घर में कितने नमक पड़लै या हाँ। कितने तेल पड़लै या और बेटी 2 मिनट में बता दे। बताइयो बताइयो। एक नंबर सीआईडी इंस्पेक्टर के काम करे है के बेटी। तेहन गुण से भरल और वो से वो तऽ अहाँके जे दुनू बाप बेटा गुण में में लेकिन नहियो कोनो कमी नहीं। सुनू ना अहाँके दुनू बाप बेटा में नहियो झगड़ा होत तैयो हमर लड़की अहाँ दुनू बाप बेटा में मारि हमरो फंसा दे। आप ज्यादा विलम्ब नहीं करब लड़का के देखा दै छी। हाँ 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 ए, लेट होय हमर बेटियो जैसे हाँ हाँ ज्यादा विलम्ब नहीं करब। बौआ के बुलैया। हम बोलबै छी हल्ला करै छी बौआ टमाटर लाल ए तनी भगिना बौआ टमाटर बौआ आब। अरे बौआ टमाटर आब। आयो बिया पुता के आयो। बाहुना में जोड़े लाल पेन। देखियो इहे भेलै हमर लड़का बुझलियै। आउ आउ आइयो ई कोन बच्चा है यो? हमरा कोन लड़की के बच्चा है? गंदा एना इशारा पर आकल ये हमर एते थापर लागतो कि मुँहे के लाल कऽ देबो। अहाँ बैठू अहाँ कनि उठि जाउ उठि जाउ आगे पड़ जाए यौ। बगल में लाइन क्लियर दियौ हमर बेटा बैठू अहाँ साइड में कनि ठाढ़ा भऽ जाउ। आइयो ई बच्चा है कोन? आयो यह गोबर फैक्ट्री के मैनेजर है। इहे भेलै गोबर फैक्ट्री के मालिक बुझलियै। मालिक छै यौ। कोनो चीज के बुझियौ दिक्कत नहि हो। आयो मतलब गोबरो अपने से ठोकै छै? अपने से ठोक लै है आ बैगन सेहो लक्षी लगा के तोड़ लै है। कते गुण हमर बेटा में। आ जादे ने रात के बिछौना पर कनि मुइत लै है। आइयो मुरई केना आइयो। उखाड़े है? मुरैयो उखाड़ लै है सुति रहे है मुरई के उखाड़ लै है। देखियौ तऽ आयो गुण से बुझियौ कोनो कमी नहि है गुण यो से समय भरल है। ई जैसे अहाँ के बेटा के जैसे माथा पर जैसे कथी गाय हेक देलक जैसे ने कारी भऽ गेल की? कारी नहि भेलै। बात की भेलै पता है? गोबर सन के मुंह लगैया। नहीं बात की भेलै पता है? तऽ एक दिन हम अथी में काज करते रहिए बुझलिए फैक्ट्री में। हाँ। हाँ ई जैसे लड़का एहन कारी किया भऽ गेलै? तऽ झाकल है कन? गाय जैसे एकरा माथा पर हेक देने छलै की? कि भैंसी एहन है कोनो बात नहीं है, बुझलिए? बात ई है कि हम कोयला फैक्ट्री में काज करे छलिए। हाँ। एकरो लग गेलै 2-4 दिन के लिए, कहलिए बुआ चल ओते पर कोयला फैक्ट्री में काज करिहा। लेकिन ई कोयला फैक्ट्री में काज की करते, उ मशीने में घुस गेलै। तैसे मशीन में घुस गेलै यौ। मशीन में घुस गेलै, ओहि दुआरे झरैके गेलै पूरा। देखै छियै हाथो पैर सब छोट छोट भऽ गेलै। हाथ पैर छोटा हो गेलै ये लेल। हाँ। बुझलिए, घुस गेलै ना तऽ कनि मनि काटि खोटि गेलै तऽ सब कुछ आ हाइट जे छोट भऽ गेलै। एक दिन गेल रहे झाड़ा फिरे ला ई बसवारी में, बुझलिए? अन्हर बिहार एलै, कलकतिया ठहर गिर गेलै देह पर से, ओहिया से बुझियो छोट भेलै। तऽ लंबा छलै, हमरा सब नहि बहुत छलै। लंबा छलै, हमरो आर से लंबा। कलकतिया के ठहर गिरले, बुझियो छोट भऽ गेलै। यौ समेत, हाँ। हमरा यहाँ पर देखियौ तऽ कुछो लिखल तिखल है की? की? हम अपन एहन गुणवान बेटी के यहाँ गोबर फैक्ट्री के मैनेजर से बियाह कराओ। देखियो देखो, एहन बात नहीं कसम, जोड़ी देखी वहाँ खड़ा हो के बुच्ची। नहीं, नहीं। बुच्ची, रुकियो। नहीं यौ, नहीं यौ, नहीं हो सकत। देखियो तऽ जोड़ी राम सीता के जोड़ी है कह। आइयो तऽ सहिए रहि गेलै, रहि गेलै हाइट के, तऽ हाइट के कोई दिक्कत नहीं। चुमा लेके मन करते तऽ सीढ़ी लगा लेते, बस लऽ लेते झट से। समय दे। कुर्सी पर चढ़ जेते, टेबुल पर चढ़ जेते, चुमा लऽ लेते, दिक्कत नहीं है। समझ एना रिश्ता नहीं के होता बुझियो है। पक्का कऽ दियौ। एना नहीं। पहिले बात अहाँ सुनियौ जे हमर शादी से के बात। एगो जैसे लाठी मंगाओ, हाँ। उसे हम नापबै, ओहिके बाद जे से शादी के बाद फिक्स होता है। डंडा मंगाओ। हाँ, डंडा मंगाओ। डंडा लेने आता। हाँ, लऽ के कनी आइ। है, अहाँ सब पीछे कनी है, बैठू, जल्दी बैठू, लेने आओ। बैठू। लेट हो रिश्ता बुझियो पक्का है, दुनू के बुझियो गुण एकदम मिलल है। पहिले डंडा एहि बेर रिश्ता मंगाओ। बुझियो फाइनल है। वाह, सैट के ठहरो ने, बहु लग तो तोहर ने। यौ हमरा लड़का में यौ। कुछ गड़बड़ बुझाया का। समझ लिया। लियो, देखियो नाप के, नापियो ना। हाँ ठीक से यौ सारू। 2.5। हाँ, 2.5 हाथ भेलै ने, 2.5 हाथ के देखियो बेटा है ना पक्का, 2-4 इंच कनि ज्यादा है। अपना लड़की के कहत अथी नापियो। हम अपन लड़की के देखाबै छी नापि कऽ। नापियो ना। नापियौ ने यौ। 2.5 फुटिया 1.5 फुटिया से केना होते 5 फुटिया के तऽ हो जाइयो। देखियो ना यौ, बेटी के तऽ खुश रखत एते गुण है, खाली बिछौना पर मुइत दै है राति के से है। हमर बेटी ऐसे 1.5 गुना बड़ा है यौ समझ। देखियो 1.5 गुना रिश्ता बड़ा के यौ। फाइनल कऽ दियौ, अहाँ कुछो नहीं देबै तैयो चलतै। बाबू। हमरा खाली शादी के जोड़ा में लड़की के दऽ देबै, बस हमर बेटा के बियाह भऽ यौ जायत। समझ। दान दहेज नहीं चाही। एमहर सुनू ने, की? अहाँके जे से लड़का ये तऽ ई नहीं समझल जे कोई दान दहेज देत। हाँ, दान दहेज देबै तैयो ने बियाह करो। हमरा नहीं चाही दान दहेज यौ। अयो हमर बात तऽ सुनू। की? हम अपन एहन परी सन के कच्ची कली जे अहाँके साथ जे बियाह करब बेटा से, हम अहाँ से दहेज लेब। हमरा से? हाँ, तऽ? हाँ, की सुनू, बुझा अहाँके? पहले बेटी से पूछियो ना, लड़का लड़की से पूछियो। अरे रुकू रुकू, पहले बउआ से पूछो, हम बेटा से। बउआ लड़की पसंद है? हाँ पसंद छी। देखियो देखियो, अब अपना लड़की से हम पूछियो। अपन लड़की- हाँ, हाँ, पूछियो, लड़की से पूछियो। जी। बियाह हो जेतै ना हाँ, अपना बाबू। बचवा के। तोरा जे से लड़का पसंद छौ? नहीं। लड़का में तोरा किछु कमी लगे छौ? बाबू लड़का में तो सब कुछ कमी छै। सब कुछ? हाँ। जे सब कुछ तऽ हम देखै छियै भरल पूरल है। नहीं बाबू, अहाँ के की लड़का में अच्छाई देखाइयो? तोरा की चाही लड़का में, तू से ना बाज। ना, हम एहि लड़का से शादी कदापि नहीं कर सकै छी। हमरा हीरो जकाँ घर बना चाही। आइयो ई लड़का से तो कुछ होबो नहीं करता। ई लड़का देखै छी चश्मा तश्मा पहिन के तऽ हीरो लग रहले हन। नहीं बाबू, उ लिल्टर छुइते तऽ पिलर पिलर छूट जेतै, और पिलर छुइते तऽ लिल्टर छूट जेतै। समय तऽ जे अपन बाप गोदी में बैठू जा। समय तऽ जे से तोरा करा देलको हन। बाईस रिश्ता फाइनल है, बराती हम लोग के चल जेबै 16 तारीख के। अगर कुछो के होतो तऽ सीढ़ी लगा लेते गे। बाबू तू हमरा मन के बात नहीं पढ़ पेबो, हर चीज में सीढ़ी नहीं लागै छै। तोरा खुल के बोल ना, खुल के, आ तोरा की चाही तू बाजबी तब ना हम समझबी तब ना होता। लड़का नहीं पसंद छै, लड़का के हाथ पैर छोट छै, लड़का के देह शरीर देखो छोट छोट छै, हाथ पैर हमर लंबा लंबा छै। लंबा है जे मतलब तोरा साफ से लड़का नहीं पसंद छौ? ना, हमरा कोई एंगल से लड़का पसंद नहीं छै। समय की हमर बेटी बियाह नहीं करत। यौ समझ एते केला गोसा छी, शांत रहू ना। गोसा देने यौ, 2 फुटिया करिकवा से शादी देखियो, करतै। दान दहेज कुछो नहीं लब सरकार मुँह कह दियौ। बाबू। बेटा के हमरा लल लागल है जे सुंदर बहू भेट जाए। देखा तऽ ई बड़ जे हमरा पकड़ते कहत हमर गाल कलाई पकड़ेला, देखो पकड़े देखियो आधो ने पकड़ा, एगो अंगुलियो ने माथा में देखो पकड़े। टकला के बाल नहीं छै। देखियो एना नहीं करियो, एना नहीं करियो, हम बेटा हीरो है, हमारे हीरो बेटा है कब है हमर हीरो भेगना है। पकड़िया हीरो छै। अयो समर एकर चश्मा दी। चलू सुनू अपना ना। सब लड़की के लऽ। यौ समाज। हमरा जे है से हमर बेटी सुनू मना ना कह समाज। देलक त कह देलक है सरकार रुक जाओ रिश्ता के फाइनल नहीं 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 बेइज्जती करे वाला लेलियन की यौ समाज। रिश्ता फाइनल है बुझियो नीच राम कहीं सीता के चल, जोड़। बेइज्जती करा लेलियन चल डेढ़ फुटिया लड़का से आज जैसे अपने डेढ़ फुटिया यौ समाज। अहाँ तऽ पहली अथी कऽ देलियै सर्वे ई कहबे अखन आब शगुन है जहिया भेलै साला चमेलिया के खा गेलै मुड़न के त हजमिनिया के खा गेलै सबके खा गेलै अयो पाहुन दौड़ दुनिया हम में एगो शगुन है भगना। बियाह ने एकर हो रहल है टेंशन से मरि रहल छी अयो एकटा पाहुन। हाइट छोट कऽ देलकै भगवान तोरा कहने छलियौ ना हील वाला जूता पहिन ला बड़का वाला आनि छल खरीद के हां एको हफ्ता कम से कम ऊपर होइता जे लड़की के कन्हा तक चलि थी पाहुन की करबै जो अब एहि जन्म में की सार तोरा अगलो जन्म में नहीं बियाह होतो रह पर अयो तू पाहुन मच्छर हम भगना के बियाह करा देबै अपना साली सँ।